तुलसीदास जी वर्णन केलखिन जे काटै पै कदरी फरई कोटि यतन कौशीच, विनय न मान खगेश सुनो डांटै पै नवनीच। जे एक दोसर के सफलता नहीं देखऽ चाहे छथि। देखियो कबीरदास जी कहलखिन कि जहन अहाँ के प्रतिष्ठा बढ़ऽ लगै छै तऽ द्वेषक सेहो बढ़ऽ लगै छै, ताहिसँ घबराए के आवश्यकता नहीं छै। किएक तऽ सूर्य भगवान के रोशनी के अगर केओ चाहते जे दोसर ओहिठाम इजोत नहीं होई, हमरे ओतऽ होई, हम अपन तौलिया से झाँपि दै छी हुनकर रोशनी, तऽ की संभव छै? जकर ख्याति बढ़ि रहल छै केओ नहीं रोकि सकैया ओकरा। हालांकि मेहनत करैत रहबाक चाही। तऽ कहलखिन जे दुष्ट प्रकार के व्यक्ति होइ छै तकर तुलना केलखिन है केला के गाछ से। जे एकटा केरा गाछ में जहन एकटा केरा के घौर फड़ि जाइ छै, ओहि केरा के घौर के जहन काटि लेबै, ओहि घौर के काटि लेला के बाद ओहि केरा के जड़ि में कतबो खाद दियौ, कतबो पानि दियौ, दोबारा ओहिमे केरा नहीं फड़त। मने काटि देब तऽ काटि दिअ, लेकिन हम नहीं फड़ब कि नहीं। नीच व्यक्ति के तुलना केलखिन है केरा वृक्ष से। तहिना होइ छथिन जे जे अहाँ के दुष्ट भावना के व्यक्ति छथि, ओ अहाँ कतबो हुनका लेल अहाँ हृदय निकालि कऽ राखि दियौ, ओ तैयो अहाँ से झंझटे करऽ में व्यस्त रहै छथि। तैं एहि भक्ति के मार्ग से हमरा सबके हृदय के निर्मल बनाबऽ के आवश्यकता है। द्वेष नहीं करो के ककरो से, हर प्राणी से प्रेम करना चाहिए, द्वेष नहीं करो के चाहिए। उदाहरण से समझो के प्रयास करियो। एकटा व्यक्ति भगवान के खूब तपस्या केलक, ततेक तपस्या केलकै भगवान कहलखिन जे आब ओकरा दर्शन हम दए दै छी। कलयुग में से नहीं होइ छै, भगवान कतबो तपस्या करबै दर्शन नहीं दै छथिन। ओकरो उदाहरण हम देब, 2 लाइन के छै। तऽ ई भक्त अहाँ के खूब तपस्या केलखिन, भगवान प्रसन्न भेलखिन, हुनका दर्शन देलखिन। आब कहलखिन जे अहाँ के हम 2टा वरदान देब। ई बड़ा प्रसन्न भेल जे हमरा 2टा वरदान भेटत। खूब बहुते किछु मांगि लै छी भगवान से 2टा वरदान। भगवान कहलखिन जे एहिमे एकटा कंडीशन छै जे तोरा जते देबो तऽ पड़ोसी के दुगुना भऽ जेतै। आब तऽ ई बेचारा आश्चर्य भऽ गेल जे कोन देवता के हम प्रसन्न केलहुँ जे हम मंगबै 500 रुपया तऽ पड़ोसी के 1000 भऽ जेतै। आब तऽ चौपट भऽ गेल, कोन देवता के हम ई प्रसन्न कऽ लेलहुँ। ओहो भक्त बड़ा चलाक रहा, कहलकै हे भगवान हमरा घर के आगा में एकटा इनार भऽ जाय। अब एकटा इनार हमरा घर के आगा में भऽ गेलै, पड़ोसी के घर के आगा में 2टा इनार भऽ गेलै। ई तऽ ई कात बाटे चलियो जाय, पड़ोसी के तऽ निकलनाइए चौपट कऽ देलकै। आब कहलकै दोसर वरदान बाकी है। कहलकै हे भगवान एकटा आँखि हमर चौपट भऽ जाय, कि पड़ोसी के दुनू आँखि चौपट कऽ देलक। मने जहन बल भऽ जाइ छै मनुष्य के तऽ ओकरा दुरुपयोग केनाइ शुरू कऽ दैया। दुरुपयोग कऽ दै छै लोग, अपन जे बल भेटल रहै छै ओकरा नष्ट कऽ लैया वरदान के। तऽ भगवान हर घड़ी अहाँ के वरदान दैत रहै छथि, हमेशा अपॉर्चुनिटी रहैया, लेकिन हम सब ओहिके नहीं समझ पबै छियै। गलत मानसिकता के कारण सब में भेद करैत रहै छियै। सबके बड़ाई करियौ तहन ही जीवन आनंदमय रहत। आ एकटा भक्त एहन प्रसन्न केलखिन भगवान के, कहलखिन तोरा हम एकेटा वरदान देब। कहलखिन एकेटा वरदान देथिन। भगवान के आश्चर्य भऽ गेल। एकटा भक्त छलखिन जिनका दुनू आँखि नहीं छलै। आब ओ भगवान के प्रसन्न भऽ गेलखिन ओकर भक्ति से, कहलखिन तोरा एकटा वरदान देब। आब ओ कहलकै जे कहूँ आँखि मांगि लेब तऽ आँखि तऽ भऽ जायत, लेकिन गरीब जे रहब से तऽ गरीबे रहि जायब। कोन दिमाग लगाओ जे हमरा सब किछु भऽ जाय एकेटा वरदान में। ओ कहै छै हे भगवान हमरा जे एकटा पोता हुए, ओ सोना कटोरी में जे दूध भात खाए तकरा हम अपना आँखि से देखिए। आब देखियो कते वरदान मांगि लेलकै एकेटा वरदान में, जे हमरा एकटा पोता हुए से जे सोना कटोरी में दूध भात खाए तकरा हम अपना आँखि से देखिए। मने बेटा के विवाह नहीं भेलै तऽ विवाहो भेलै, पोता भेलै, आ धन हेतै तहने ने सोना कटोरी में दूध भात खेतै, तऽ धनो भऽ गेलै। आ आँखो भऽ गेलै जे आँखि से ओ देखो लेलक। तऽ 7टा चीज के वर्णन केलखिन जे काम, क्रोध, लोभ, ईर्ष्या, आलस्य, द्वेष और अहंकार नहीं करऽ के चाही, एहिसँ बचऽ के प्रयास करियौ। और कलयुग में विशेषतः क्रोध से बचऽ के प्रयास करू। जे क्रोध पर संयम बना लेलथि वएह प्रसन्न छी, आ जे क्रोध कऽ रहल छी ओ कहियो प्रसन्न नहीं रहै छथि। तैं क्रोध पर संयम बनाबऽ के चाही।